गाँव घरमे देखबै जे भोज खूब होइत रहै छै। देखबै जिनका जतेक मानि लिअ रहै छनि ओहि ढङ्गसँ भोज करै छथिन। सब किछु तऽ खर्च मानि लिअ करै छथिन लोक गाँव करै छथि केओ जवार करै छथि केओ मण्डप करै छथि ओहिमे एगो चीज हमरा कनि गड़बड़ बुझाइए। आब से कहब जे की गड़बड़ बुझाइए। पातके लोक की करै छथिन जहन ब्राह्मण खा लै छै तऽ ओहि पातके की करै छथिन रस्ता कातमे कऽ फेक दै छथिन। ओहि दऽ कऽ जे केओ गुजरलखिन एतेक गन्ध करै छै एतेक गन्ध करै छै जे नाक नहि देल जायत। हे यौ एतेक खर्चा करै छी गाँव केलहुँ जवार केलहुँ या मण्डप कऽ रहल छियै भोजके या तऽ पुरैनी पात लाउ नहि सुविधा हुए तऽ ओहि पातके की करू तऽ खद्धा खुनबा दियौ एगो जन रखबा कऽ आ ओकरा गाड़ि दियौ तऽ ओकरा गन्ध नहि हेतै। तऽ गन्ध नहि हेतै तऽ ठीक रहतै। तैँ कहब जे भोज करै जाइ छी लेकिन पातोके व्यवस्था जरूर करै जाइ जइयौ।